अपन चैनल एससीएस मिथिला के करू सब्सक्राइब और बेल बटन जरूर दबा दिया ताकि हर खबर सबसे पहले पहुंचे अहां तक। दरभंगा में आपसी विवाद में एक पड़ोसी द्वारा दोसर पड़ोसी के गला रेत देल गेल और सबसे पैघ बात यह जे गला रेतला के बाद खुद थाना में जाकर सरेंडर कर देलक, जाय के बाद घायल व्यक्ति के डीएमसीएच में भर्ती करायल गेल। बिहार के दरभंगा जिला में एक सनसनीखेज मामला सामने आयल हन, जहां आपसी विवाद में पड़ोस के एक युवक के अधेड़ उम्र के युवक द्वारा गला रेत देल गेल। एहि घटना के बाद पूरा इलाका में दहशत के माहौल अछि। तेज धारदार हथियार से गला काटे के बाद आरोपी किछु देर ओतऽ खड़ा रहल और ओहि के बाद खुद थाना जाकऽ सरेंडर कऽ देलक, जाहि के बाद पुलिस आरोपी के गिरफ्तार कऽ कऽ आरोपी के निशानदेही पर घायल के इलाज के लेल डीएमसीएच में भर्ती करलक। घटना के संबंध में बतायल जा रहा है, सिमरी थाना क्षेत्र के सिमरी गांव में 55 वर्षीय निवासी मोहम्मद नसीम और 19 वर्षीय मोहम्मद तौकीफ उर्फ चांद के बीच पिछला किछु दिन से आपसी विवाद चल रहा छल। वही क्रम में पिछला शाम सिमरी हाई स्कूल के पास बगीचा में मोहम्मद तौकीफ उर्फ चांद मोहम्मद नसीम के तेज धारदार हथियार से गला रेत कऽ सीधा थाना पहुँच कऽ अपन अपराध कबूल कऽ कऽ पुलिस के अपन सरेंडर कऽ देलक। घायल मोहम्मद नसीम और मोहम्मद तौकीफ उर्फ चांद दुनू पड़ोसी छथि। मोहम्मद नसीम ऑटो चला कऽ अपन परिवार के भरण पोषण करै छलाह। एहि कांड के बाद परिवार के लोग काफी दहशत में छथि। ओतहि सिमरी थानाध्यक्ष पूजा कुमारी बतौलनि जे मंगलवार के देर शाम 7 बजे एक 19 वर्षीय मोहम्मद तौकीफ पिता मोहम्मद रकीब आयल, जे थाना पर आबि कऽ बतेलक जे ओ एक व्यक्ति के धारदार हथियार से गर्दन पर वार कऽ कऽ मारि देलक अछि। घटना के सत्यापन के लेल सशस्त्र बल के साथ पुलिस मौका पर भेजल गेल। मौका से 50-55 वर्ष के एक व्यक्ति जकरा गला पर जख्म के निशान छल ओ छटपटा रहल छल, तुरंत अस्पताल भेजल गेल और निशानदेही पर हथियार भी बरामद कऽ लेल गेल। ओ कहलनि जे एहि घटना के पीछा के वजह के जांच के बाद ही पता चलि सकत। जांच कयल जा रहल अछि। पुलिस मामला दर्ज कऽ आगू के कार्रवाई कऽ रहल अछि। सिमरी थाना पर लगभग शाम के 7 बजे एक लड़का आया जिसका नाम मोहम्मद तौकीफ, उम्र लगभग 19 वर्ष, पिता मोहम्मद रकीब, थाना सिमरी आए और बताएं कि उनके द्वारा एक व्यक्ति की धारदार हथियार से गर्दन पे वार करके उनको मार दिया गया है। घटना के सत्यापन एवं आवश्यक कार्रवाई हेतु सात सशस्त्र बल घटनास्थल पर पहुंचे तो देखा कि वहां पे एक लगभग 50-55 उम्र का साल का एक व्यक्ति जो है छटपटा रहा है और उसके गर्दन पे जख्म का निशान है, जिसको तत्काल डीएमसीएच हेतु डीएमसीएच इलाज हेतु भेजा गया है। लड़के की निशानदेही पे जिस दबिया से उसके गर्दन पे वार किया गया है उसको बरामद कर लिया गया है। विधि सम्मत अग्रिम कार्रवाई की जा रही है।